मधुश्रावणीके चारिम दिनक कथा सुनू। सतीके कथा आइ हैत चारिम दिन। हम किशोरी झा सभगोटाके नमस्कार करै छी। हमर चैनलके सब्सक्राइब आओर लाइक आओर शेयर जरूर कऽ देबै। जखन सभगोटा सुनथिन तऽ एक बेर जरूर सर्च करबै हमर चैनलके किशोरी झा मैथिलके। सुनू, हम सुना रहल छी चारिम दिनक कथा। कथा सुनऽसँ पहिले बीनी सुनल जाइ छै, ओ सुनि कऽ तखन कथा सुनू। आइ सतीके कथा सुनायब चारिम दिन। सृष्टि रचनामे पहिने विष्णु, तखन महादेव आ फेर ब्रह्माक जन्म भेलनि। ब्रह्मा अपना शरीरसँ देवता आ ऋषि मुनि वसुमे शतरूपा नामक स्त्री आ मनु दहिना आँखिसँ अत्रि, कान्ह एवं मरीचिसँ आ दहिना पाँजरसँ दक्ष प्रजापतिक जन्म देलखिन। ब्रह्माक संतान सभ सेहो सृजन करय लगलाह। मारीचिक बेटा कश्यप आ आत्रिक पुत्र चन्द्रमा। मनुके 2 बेटा प्रियव्रत आ उत्तापनाद आओर 3 बेटी आकुति, देवहूति आ प्रसूति भेलखिन। प्रसूतिक विवाह दक्ष प्रजापतिसँ भेल, जिनकासँ 60टा कन्याक जन्म भेल। ओहिमे 8क विवाह धर्मसँ, 11क विवाह रुद्रसँ, 13 कश्यप, 27 चन्द्रमा आ 1 गोट सतीक विवाह महादेवसँ भेलनि। चन्द्रमा अपना पत्नी सभमे रोहिणीके सभसँ बेसी मानैत छलथि, ताहिसँ बाँकी 26 मुदा ओ कानसँ बेसी मानैत छलीह, ताहि जाहिसँ बाँकी 26 हुनकासँ क्रोधित भए प्रजापति लग शिकायत केलखिन। प्रजापति चन्द्रमाकेँ बुझेलखिन, मुदा ओ कान बात नहि देलखिन। तँ क्रोधित भए दक्ष हुनका श्राप देलखिन, अहाँके यक्ष रोग, क्षय रोग भए जायत आ अहाँक सम्पूर्ण शरीर गलि जायत। चन्द्रमाक शरीर दिन दिन गलऽ लागल। ओ सभ लग गोहारि लगाबथि, मुदा कियो मदति नहि केलकनि। तँ ओ महादेवक शरणमे गेलथि तँ ओ हुनका अपना माथ पर राखि लेलखिन, जाहिसँ हुनकर गलनाइ बन्द भए गेल। दक्षक जखन पता चलल तऽ ओ महादेवक हुनका माथसँ उतारय कहलखिन, जकरा महादेव अस्वीकार कए देलखिन। ओहि पर क्रोधित भए दक्ष महादेवसँ सम्बन्ध तोड़ि लेलथि। दक्ष एकटा पैघ यज्ञ क आयोजन केलथि, ताहिमे महादेवक छोड़ि सभ गोटाकेँ बजेलखिन। मुदा सती बिना नोते बापक घर जेबाक जिद कए लगली तँ हारि कऽ महादेव हुनका अपन सेवक वीरभद्र संगे विदा कऽ देलखिन। सती जखन नैहर पहुँचली तँ कियो हुनका नहि तँ बैसऽ देलकनि कहलकनि आओर नहि कियो गप्प केलकनि। सती अपना अवहेलनासँ रुष्ट भए धधकैत यज्ञ कुण्डमे कूदि गेली, जाहि पर क्रोधित भए वीरभद्र यज्ञ तहस नहस कऽ दक्षक गरदनि काटि देलखिन। ई सब सुनि महादेव अयलाह। हुनका आगू सब कल जोड़ि कहलखिन जे ज्यों यज्ञ पूर्ण नहि होयत तँ संसारक अनिष्ट होयत आ बिना यजमानक यज्ञ पूर्ण नहि होयत तँ दक्षकेँ जियाओल जाय। महादेव ताहि ठाम बाँधल बकरीक मूड़ी काटि कऽ दक्ष लगा देलखिन आ ओ जीवित करैत जीवित भऽ गेलाह। हुनक बोबो सुनि महादेव प्रसन्न भेलखिन तँ महादेवके पूजाक अन्तमे बोबो थू अर्थात बम बम बू करैत अछि। सतीक दुर्दशा देखि महादेव बियाह भए गेल। सतीके शवके कन्हा पर राखि बौआअ लगलाह। तखन विष्णु अपना चक्रसँ सतीके शरीर काटि-काटि खसबऽ लगलाह। जतय-जतय सतीक शरीर खसल, सिद्धपीठ भए गेल। आ विष्णु महादेवक कहलनि जे सतीकेँ फेरसँ प्राप्त करबा हेतु ओ तपस्या करथि। तपस्या हेतु महादेव कैलाश छोड़ि हिमालय चलि गेलाह। तऽ ई छल चारिम दिनके कथा सतीके। एकर बाद फेर बाचो बिनी सुनू, तहन फेर फूल लोढ़ऽ जाउ। धन्यवाद।